टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी 2 नंबर प्रदेश में पिछला 24 घंटा में 45 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार से। प्रदेश नंबर 2 में पिछला 24 घंटा में 45 गोटे व्यक्ति सब में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। संक्रमित भेल सब मध्य महोत्तरीक 18, धनुषाक 10, रौतहट 16 आ सर्लाही के 1 गोटे रहल छथि। एहि संगे एहि प्रदेश में संक्रमित के संख्या 3364 पहुंचल अछि। संक्रमित मध्य 3157 पुरुष आ 207 गोटा महिला रहल प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ जन स्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जानकारी देलनि। महोत्तरी में संक्रमण पुष्टि भेनिहार सब शमसी नगरपालिका के क्वारेंटाइन में रहल 22, 30 आ 40 वर्षक 3 गोटे महिला आ 148 वर्ष उमेर समूह के 13 गोटे पुरुष रहल छथि त एकडारा गाउँपालिका के क्वारेंटाइन के 1940 वर्ष उमेर समूह के 2 गोटे पुरुष सब रहल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देने छनि। तहिना धनुषा के गणेशमान चारनाथ नगरपालिका स्थित चिसापानी क्वारेंटाइन में रहल 22 आ 45 वर्षक 2 गोटे महिला आ 1940 वर्ष उमेर समूह के 7 गोटे पुरुष सब संक्रमित भेल छथि त ओही नगरपालिका के दुखनी देवी मावी वीरेंद्र बाजार के क्वारेंटाइन में रहल 19 वर्षक 1 महिला में समेत संक्रमण पुष्टि भेल अछि। रौतहट में संक्रमण पुष्टि भेल सब गौर अस्पताल में रहल 32 आ 35 वर्षक 2 गोटे पुरुष, लोखा क्वारेंटाइन के 18, 20, 21 आ 25 वर्षक 4 गोटे पुरुष सब रहल अछि त 126 वर्ष उमेर समूह के 9 गोटे पुरुष आ 1 वर्षक 1 बचिया के ठेगाना खुजल नहीं सकल अछि। तहिना सर्लाही के समेत ठेगाना खुजल नहीं सकल 26 वर्षक 1 पुरुष संक्रमित भेल छथि। प्रदेश भरि में रवि दिन धरि 42,217 गोटाक स्वाब संकलन कयल गेल में 3,364 गोटे संक्रमित भेल अछि त 35,280 गोटा के रिपोर्ट निगेटिव आयल अछि। तहिना 3,573 गोटे के रिपोर्ट आब बाकी रहल सामाजिक विकास मंत्रालय जनौलक अछि। एहि प्रदेश में आइ रवि दिन मात्रे सप्तरी में 53, धनुषा में 99, बारा में 35 आ परसा में 24 गोटा क क कुल 211 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि त सप्तरी में 15, महोत्तरी में 21 आ परसा में 98 क क जम्मा 134 गोटे के आरडीटी परीक्षण कयल गेल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा जानकारी देलथि। आरडीटी दिस एखन धरि 19,860 गोटे के परीक्षण कयल गेल में 955 गोटे के रिपोर्ट पॉजिटिव आयल अछि त 18,905 गोटे के रिपोर्ट निगेटिव आयल वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक झा बतौलथि। नेपाल में रवि दिन थप 463 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। रवि दिन स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय आयोजना केने नियमित पत्रकार सम्मेलन में मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम पिछला 24 घंटा में थप 463 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलनि। थपायल नया संक्रमित संगे नेपाल में कुल संक्रमित के संख्या 12,772 पहुंचल ओ जानकारी देलथि। मंत्रालय के अनुसार 11,298 गोटे पुरुष आ 1,474 गोटे महिला में संक्रमण देखल गेल अछि। पिछला 24 घंटा में 13 महिला सहित 179 गोटे डिस्चार्ज भेल प्रवक्ता गौतम बतौलनि। एहि संगे नेपाल में हाल धरि 3,013 गोटे संक्रमित इलाज के बाद नीक भ क घर घुरल ओ जानकारी देलनि। प्रयोगशाला जनकपुरमा धनुषाका 4 महिला र 6 पुरुष र महोत्तरीका 3 महिला र 53 पुरुष हुनुहुन्छ। यस्तै गरी राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा डडेलधुराका 1 पुरुष, अर्घाखाँचीका 2 महिला र 4 पुरुष, दार्चुलाका 1 पुरुष, दोलखाका 1 महिला र 1 पुरुष, गोरखाका 1 पुरुष, गुल्मीका 17 पुरुष, खोटाङका 2 महिला र 2 पुरुष, गोरखाका 1 पुरुष, गुल्मीका 17 पुरुष, खोटाङका 2 महिला र 2 पुरुष। यो मैले दोहोऱ्याउन चाहे। मंत्रालय के अनुसार देश भर के विभिन्न क्वारेंटाइन में 61,731 गोटे रहल अछि। तहिना विभिन्न अस्पतालक आइसोलेशन में 9,731 गोटे के इलाज भऽ रहल अछि। नेपाल में पीसीआर विधि सँ हाल धरि 2,15,839 गोटा के कोरोना परीक्षण भेल अछि। तहिना आरडीटी विधि सँ 2,96,766 गोटे के परीक्षण भेल मंत्रालय जनौलक अछि। प्रादेशिक अस्पताल में इलाज नहीं पाओला के कारण मृत्यु भेल 16 वर्षक युवक राजू सदा के घटनाक विषय में छानबीन कर अध्ययन विशेष समिति गठन कयल गेल अछि। रविदिन बैसल प्रदेश 2 के प्रदेश सभा बैसार में प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भेल घटना के छानबीन कर 5 सदस्यीय अध्ययन विशेष समिति गठन कयल गेल। समिति में प्रदेश सभा सदस्य रविन्द्र बैठा, चमेली देवी दास, सुरीता कुमारी शाह, नरेश कुमार यादव आ सावित्री देवी शाह सदस्य रहल छनि। सभामुख के निर्देशन में रहि कऽ समिति आवश्यकता अनुसार विशेषज्ञ लगायत संबंधित अन्य व्यक्ति के सहयोग लेबऽ सकबाक, अनुगमन वा निरीक्षण कर सकबाक, विभिन्न मंत्रालय वा कार्यालय सँ आवश्यक कागजात मांग कर सकबाक आ पदाधिकारी सब संग विमर्श कर समिति के कार्यविधि बनाओल गेल सभामुख सरोज कुमार यादव जानकारी देलनि। समिति के प्रतिवेदन बुझाबऽ 5 दिन के समय सीमा देल गेल अछि। कोरोना लागल आशंका में प्रादेशिक अस्पताल जनकपुर में जेठ 28 गते भर्ना कयल गेल धनुषा के हंसपुर नगरपालिका 7 परसाहीक 16 वर्षक युवक राजू सदा के अखाड़ 9 गते इलाज नहीं पाबि कऽ मृत्यु भेल। सदा के मृत्यु भेलाक बाद हुनक परिवारजन घटना के अनुसंधान करब मांग करैत आबि रहल अछि। एहि घटना के छानबीन कर प्रदेश सरकार समेत स्वास्थ्य निर्देशनालय के संयोजक डॉक्टर हरिश्चंद्र शाह के संयोजकत्व में 3 सदस्यीय समिति गठन कऽ चुकल छथि। समितिक सदस्य सब में अस्पताल विकास तथा चिकित्सा सेवा महाशाखा प्रमुख नवल किशोर झा आ मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के कानून उप सचिव दिलीप कुमार प्रधान रहल छथि। नेकपा नेतृत्व के सरकार अन्य नागरिकता विधेयक खारिज के मांग करैत नेपाली कांग्रेसक भातृ संगठन नेपाल महिला संघ जनकपुर में विरोध प्रदर्शन केलक अछि। नेकपा नेतृत्वक सरकार के महिला विरोधी विभेदपूर्ण विधेयक विरुद्ध नेपाल महिला संघ के उपाध्यक्ष सुरीता सिंह के नेतृत्व में नेपाली कांग्रेसक पार्टी कार्यालय से विरोध रैली निकालल गेल महिला संघक केंद्रीय सदस्य नीलम कर्ण बतौली। पार्टी कार्यालय से निकालल गेल विरोध रैली कैंपस चौक, मुरली चौक, राम चौक होइत जनक चौक में जाकर कोन सभा में परिणत भेल छल। कोन सभा में बजैत नेपाल महिला संघक क्षेत्रीय सचिव समझना वर्मा नेकपा के निर्णय से लैंगिक समानता के खिल्ली उड़ौने आरोप लगौली। ओ विधेयक खारिज नहीं कयल गेल त कड़ा आंदोलन में उतरब कई चेतावनी समेत देली। प्रदर्शन के क्रम में महिला सब वैवाहिक अंगीकृत नागरिकता के 7 वर्षीय प्रावधान खारिज कर, महिला ऊपर के विभेद अंत्य कर, बेटी रोटी के संबंध बिगाड़ नहीं भेटतो, मधेसी ऊपर के अत्याचार बंद कर लगायत नारा लगौने छल। रैली में प्रदेश सभा सदस्य परमिला दास, नेपाल महिला संघ के केंद्रीय सदस्य नीलम कर्ण, जिला सदस्य अनिता श्रीवास्तव, क्षेत्रीय सचिव समझना वर्मा, महिला नेत्री किरण झा, रिंकू शाह, अंजना चौधरी, सीता श्रेष्ठ, बबीता श्रेष्ठ, गीता भंडारी लगायत सभक उपस्थिति रहल छलनि। लगातार 3 दिन से पड़ल पानि से जनकपुर धाम के अधिकांश स्थान सब जलमग्न भेल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका के वार्ड नंबर 4, 7, 9, 23 लगायत के अधिकांश घर सब में पानि प्रवेश केने अछि। बाट सब पर करीब 1 फीट धरि पानि जमलाक बाद सर्वसाधारण के आवाजाही में समस्या उत्पन्न भेल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका 7 के मुसहरी टोल, सरस्वती नगर, मिथिला नगर लगायत के टोल टोल में पानि जमल अछि त वार्ड नंबर 13 के पिराड़ी स्थित धत्ता टोल में समेत पानि जमल अछि। तहिना लगातार के वर्षा के कारण एतका सरकारी कार्यालय सब, राष्ट्रीय समाचार समिति, आंतरिक राजस्व कार्यालय, हुलाक कार्यालय, परिवार नियोजन संघ, महिला विकास केंद्र, वन निर्देशनालय लगायत के परिसर जलमग्न भेल अछि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय, प्रदेश सभा भवन, प्रादेशिक अस्पताल, रेड क्रॉस सोसाइटी, 12 बीघा मैदान, रमानंद चौक लगायत के स्थान सब सेहो जलमग्न भेल अछि। उम्हर महोत्तरी के सदर मुकाम जलेश्वर बाजार के मुख्य चौक आ सरकारी कार्यालय सब में समेत पानि जमल अछि। जलेश्वर स्थित नापी कार्यालय, मालपोत कार्यालय, लोक सेवा आयोग के कार्यालय, जिला प्रशासन कार्यालय लगायतक स्थान में पानि जमल अछि। वर्षा के शुरुआते में एहन अवस्था सृजना भेलाक बाद स्थानीय सब चिंतित भेल छथि। स्थानीय सरकार के अग्रिम तैयारी नहीं देखल गेला से भारी वर्षा शुरू हैत त आर बेसी त्राही त्राही मचत आ जनजीवन कष्टकर हैत देखल जा रहल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका निर्माण केने नाला में निकास के समस्या के कारण एहन अवस्था उत्पन्न भेल अछि। वित्तीय अपराध नियंत्रण करबाक विशेष अभियान अंतर्गत 18 लाख अवैध रकम सहित महोत्तरी से 3 गोटे पकड़ायल अछि। महोत्तरी के मंडा सिसवा नगरपालिका वार्ड नंबर 2 भलुई चौक से तीनू गोटे के 18 लाख रुपया सहित नियंत्रण में लेल गेल। 2 नंबर प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुरक प्रवक्ता प्रहरी नायब प्रेक्षक मकेंद्र कुमार मिश्र जानकारी देने छनि। प्रदेश प्रहरी कार्यालय से खटल टोली जलेश्वर से शमसी दिस जा रहल ज 11 प 8108 नंबर के मोटरसाइकिल में सवार महोत्तरी के जलेश्वर नगरपालिका 2 के 19 वर्षक रोहित कुमार शाह के 9 लाख, वही मोटरसाइकिल के पाछू में सवार रहल 27 वर्षक जय कुमार शाह के 5,50,000 आ प्रदेश 203003 प 097 नंबर के मोटरसाइकिल में सवार 22 वर्षक संजय कुमार शाह के 3,50,000 क कुल 18 लाख रुपया सहित ओकरा सबके नियंत्रण में लेल गेल बतौलक अछि। पकड़ायल तीनू गोटे के नगद आ सवारी साधन सहित नियंत्रण में ल क थप अनुसंधान कयल जा रहल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक मिश्र जानकारी दिलायत। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आईएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राइक ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। एकछिन एकछिन एकछिन, फेरि सुरुदेखि है त। साथीभाइसँग फेस टु फेस भेट्नुको मजा त बेग्लै हुन्छ, तर अहिलेको समय जब it's better to be separated, we are happy to keep you connected. आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। बीरगंज के गंडक स्थित रहल नारायणी अस्थायी कोविड अस्पताल से 21 गोटे कोरोना मुक्त भ क घर घुरल छथि। रवि दिन कोरोना संक्रमण मुक्त 3 महिला सहित 21 गोटे घर घुरल सबके अस्पतालक चिकित्सक तथा इलाज में संलग्न स्वास्थ्यकर्मी सब भव्य रूप में विदाई केने छथि। डिस्चार्ज भेल सब में परसा के बिंदवासिनी गांवपालिका के 10, पोखरिया नगरपालिका के 5 गोटा, पटेरवा सुगोली गांवपालिका के 2 गोटा, धोबनी जीरा भवानी सुखवा परसौनी गांवपालिका आ परसागढ़ी नगरपालिका के एक एक गोटे रहल छथि। 3 महिला सहित 20 से 56 वर्ष उमेर समूह के 21 गोटे कोरोना मुक्त भ क डिस्चार्ज भ घर घुरल स्वास्थ्य कार्यालय परसाक स्वास्थ्य निरीक्षक जयमोद ठाकुर बतौलनि। ओ कहलनि पछिला 2टा रिपोर्ट निगेटिव एलाक बाद ओकरा सबके डिस्चार्ज कयल गेल अछि। कोरोना नीक भ डिस्चार्ज होबयवला में 21 मध्ये 11 गोटे में बीतल जेठ 32 आ 10 गोटे में अखाड़ 1 गते संक्रमण पुष्टि भेलाक बाद कोविड अस्पताल आनि क भर्ना कयल गेल छल। अस्थायी कोविड अस्पताल में आब 1 महिला सहित 6 गोटे मात्रे संक्रमित छथि। हुनको सभक स्वास्थ्य अवस्था सामान्य रहल इलाज में संलग्न चिकित्सक डॉक्टर उदय नारायण सिंह बतौलनि। रवि दिन रौतहट में 2 गोटे वडाध्यक्ष सहित 14 गोटे में कोरोना संक्रमण भेल पुष्टि भेल अछि। जिला के बोधीमाई नगरपालिकाक 2 गोटे वडाध्यक्ष, 2 गोटे कार्यपालिका सदस्य, 2 गोटे स्वास्थ्यकर्मी, 1 गोटे सुरक्षाकर्मी आ 7 गोटे कर्मचारी क 14 गोटे में कोरोना संक्रमण भेल जनस्वास्थ्य कार्यालय के प्रमुख महेश शाह पुष्टि केने छथि। तहिना जिला में संक्रमित के संख्या बढ़ैत गेलाक बाद बोधामाई आ ईशानाथ नगरपालिका सील कयल गेल। रवि दिन से बोधीमाई आ ईशनाथ नगरपालिका के सील कयल गेल रौतहट के प्रमुख जिलाधिकारी वासुदेव घिमिरे जानकारी दिलथि। जिला सुरक्षा समिति के बैसार से नगरपालिका के सील करबाक निर्णय केने ओ बतौलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली नेपाल अपन भूमि समेट क नक्शा जारी केलाक बाद अपना के प्रधानमंत्री पद से हटाबय लेल सकभरि प्रयास हर प्रयास कयल जा रहल आरोप लगौलनि। मदन भंडारी के 69वां जन्मोत्सव के अवसर में आइ बालुवाटार में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री ओली लिम्पियाधुरा सहित के नया नक्शा जारी भेलाक बाद भारत भारतीय मीडिया मार्फत अपन नेतृत्व के सरकार खसाबय हेतु हरेक भूमिका खेलल जा रहल कई ओ प्रयास सफल होबय नहीं देव बतौलनि। ओ कहलनि नेपाल दोसर के जमीन हस्तक्षेप नहीं केने अछि, तें लऽ कऽ कोनो भी हालत में जमीन फिर्ता नहीं करब। नेपाल के नक्शा छापि कऽ संविधान संशोधन केने बापत प्रधानमंत्री हटाबऽ के सपना नहीं देख भारत के चेतावनी दैत एखनुक समय में हम हटलहुँ तऽ काल्हि के दिन में नेपाल के पक्ष में कियो बाजऽ नहीं सकत, तें नेपालक राष्ट्रीयता के कमजोर बनाबऽ के खेल खेल नहीं सेहो चेतावनी देलथि। 42 वर्ष उपभोग गरेको जमिन 58 वर्षदेखि खोसिएको छ, त्यो फिर्ता ल्याउन हामीले खोज्यौँ। हाम्रो जमिन फिर्ता ल्याउन खोज्यौँ, अरूको जमिनमा दाबी गरे होइन, अरूको जमिन अतिक्रमण गरे होइन, अरूको जमिन हस्तक्षेप गरेको होइन। त्यसकारण हामीले कुनै गल्ती गरेका छैन। तर नेपालकै नेताहरू लागेको छ, बहस चलेको छ। अहिलेको अहिले केपी ओलीलाई नहटाइ हुँदैन। पहिले यहाँहरूलाई सम्झना हुन चीनतिरको ट्रान्सपोर्ट ट्रान्जिट एग्रिमेन्ट गरेर फर्किएपछि सरकार ढलेको थियो, किनभने हामीसँग बहुमत थिएन। अहिले त्यही सपना देखेर संविधान संशोधन भयो, नक्सा जारी भयो। त्यसो भएपछि यस्तो अपराध गर्ने केपी ओलीलाई अब भित्र ओ एहिसँ पहिने चीन संग पारवाहन समझौता केला पर अपन सरकार ढलल, मुदा एखनुक सरकार में कम्युनिस्ट के बहुमत भेलासँ अपन भूमि में दाबी कऽ कऽ नक्शा छापला पर अपराध केलहुँ कि जेहन कऽ अपमान के अपना के पद से हटाबऽ के बात कियो भी नहीं सोचला से हैत कई चेतावनी समेत दिलथि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। छह महीना लंबा समय से विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस संक्रमित के संख्या 1 करोड़ नंगने अछि। पिछला 24 घंटा में मात्र 1,82,000 से बेसी संक्रमित थपेलाक बाद कोरोना संक्रमित के संख्या 1,81,00,000 522 पहुँचल 81,522 पहुँचल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के अनुसार जान गुमाउनिहार के संख्या सेहो 5 लाख नंगने अछि। बीतल 24 घंटा में मात्रे 5,000 से बेसी के जान गेलाक बाद मृत्यु होबयवला के संख्या सेहो 5,01,298 पहुँचल अछि। तहिना 54,58,367 गोटे इलाज के बाद घर घुरल अछि। तहिना इलाज मध्ये 57,748 गोटे के अवस्था गंभीर देखल गेल अछि। ओकरा सबके आइसोलेशन में इलाज भ रहल स्वास्थ्य संगठन जनौलक अछि। सबसे बेसी प्रकोप फैलल अमेरिका में कोरोना संक्रमित के संख्या 25,96,537 पहुँचल अछि। बीतल 24 घंटा में मात्रे अमेरिका में 43,000 से बेसी थपायल अछि त अखन धरि 1,28,000 से बेसी जान गुमाउने छैक। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति कदिया जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।